चाचा आसो बाग निमंत्रण छ पुरुख भरि सबजना आसो बाग निमंत्रण पुरुख भरि सबजना 7 बजे भी जाओ। चलो याद लिए सब तला में फिरा नहीं छै। कोन छै रख दे हो चाचा नहीं छै। चाची निमंत्रण जन पुरुख भरि सबजना आसो बाग तक आबि रहल छी ने हुनकर। आ ई पूरा एकदम लागै छै फ्रिज वाला पानि है। बाबा पेट में पकड़ खोनि देलकै, कते पानि पियै छै। छै सही कहै छियौ। कोटला की पटिया से ने। हाँ, अरे बाप खुआब देखियौ के खुआब, बाप रे बाप नहि कहै छै मोने कान दिपुआ ना वएह हाल छै खुआब के की देखै छियै। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉग में। तऽ आइ छियै दियादमे भोज और निमंत्रण के भार पड़लै हमरा, बुझते छी जा रहल छी हम निमंत्रण देलक। हमर साथ छै देखै छियै कुमार सानू की आवाज में, नाम कुमार सानू छियै एकर। जब जा रहल छी देखियौ गाड़ी पर बैस के निमंत्रण दै लए चलू देखबै छी पूरा ब्लॉग, भोज के ब्लॉग देखलियै अहाँ सब, ठीक छै, घुमै फिरै के ब्लॉग देखलियै, लेकिन निमंत्रण के ब्लॉग हम पहिल बेर बना रहल छी और पहिल बेर देखा रहल छी, ठीक छै। पहिल बेर हम निमंत्रण दैवला ब्लॉग बना रहल छी और हमरा ख्याल शायद अहूँ सब यूट्यूब पर पहिल बेर निमंत्रण दैके ब्लॉग देखे हेबै। एखन तक यूट्यूब पर एकोटा निमंत्रण दैवला ब्लॉग नहि छै, ठीक छै। चलू बनल रही ब्लॉग, एकदम मजेदार और जबरदस्त ब्लॉग होइवला छै, खुआ ब्लॉग होइवला छै, ठीक छै। बहुत मजा आयत। सगरो जेबै, एखन पूरा भरि गाँव नोत छै तऽ सगरो जेबे करबै निमंत्रण दै लए, ठीक छै। चलू सब चीज देखबै छी, बनल रहू ब्लॉग में। कते गंदा काज कर रहल छै, पूरा रोडे पर मकई बिछा देलकै। बताबू एहने सब काज में एक्सीडेंट होइ छै बेसी, कियाकि जखन मकई पर चलतै गाड़ी चक्का छिचकै छै और गिरै छै। ई जे पूरा रोडे पर छै। ई सब अगर कोइ करै छियै तऽ बहुत गलत बात छियै, ठीक छै। साइड में हल्ला कोनो दिक्कत नहि छै। जेना देखियौ ई आधा हल्ला देलकै आधा छोड़ि देलकै, सही छै, एक तरफ तऽ रास्ता मिल रहल छै। चलू बाकी निमंत्रण दए रहल छी तऽ चलू। देखियौ ई टोल तऽ आबि गेल छियै, लेकिन ई टोलमे हम ककरो घरे नहि देखले छियै। बजा रहल छियै एतुका आदमी छियै, असली आदमी छियै, आबि रहल छै। हम बगलमे छै, होइ गेल, ठीक छै। आब आबै लए दियौ ओकरा, ओकरा पूछि पूछि कऽ निमंत्रण देला जेबै, ठीक छै। चलू ख्याल से महादेव मन्दिर से कहलकै इम्हरे सबके। चलू देखै छियै आबि रहल छै कतऽ छै। हँ छियै, देखियौ आबि गेलै इएह चीज सौरभ, एकरे से पूछि पूछि कऽ आबि निमंत्रण देला गेलै। सुतल रहियै की? कहीं महादेव मंदिर से हाँ ठीक छै, चलू अब निमंत्रण देला गेलै सौरभ झा। चलू आवाज भेट चलू चलू आब इम्हर जा रहल छी, पहिल बेर जीवनमे पहिल बेर आबि रहल छी। देखियौ ई कनिटा हमर घरसँ बहुत दूर भए जाइ छै गाँव, कनिटा हेते पैघ छै, नगरो बेसी छै चारू, लेकिन घूमना चाहिए, अपन गाँव देखना चाहिए लोकके। चलू चाचा आसो बाग निमंत्रण छ पुरुख भरि सबजना, आसो बाग निमंत्रण पुरुख भरि सबजना 7 बजे भी जाओ। चलो याद लिए सब तला में फिरा नहीं छै। कोन छै रख दे हो चाचा नहीं छै, सब फिरार छै ताला मारि के दिल्ली। एकरा के तऽ ओकरा के दम ने फेर ओने घुमि के दिमाग लग शॉर्ट कोट देखै छै दिमाग ऊपर लगा छै। चाची निमंत्रण जन पुरुख भरि सबजना अशोक बाग तक डिपोटी अशोक बाग कनिटा बेसी गली बुझै छै। चलू दए देलियै 5-6 घर। आब छै चाची निमंत्रण छै अशोक बाग से पुरुख भरि सबजना 7 बजे भी जाओ अशोक बाग डिपोटी पुरंदा। चलू दूर भए गेल, कनिटा नामो नहि चिन्है छै लोक। लेडीज सब जुड़ल। इहो बात सही छै, लेडीज की जेना भेलै, लेडीज मे महिला स्त्रीगण। चाचा हो गेट खोलो। सुमन भैया निमंत्रण छै पुरुख भरि समझ निमंत्रण अशोक भक्त डिप्टी पुरंदा। चलू चलू गेलैए कनिटा बिस्कुट आनै लए हमरा लेल, बाकी निमंत्रण दऽ दै छै। चलू आजकल बहुत भयंकर लागै, चश्मा पिन्है पड़तै। चश्मा पिन्हैके नहि देबै गाँवमे बुझते छी, ताकि थोड़ा ढेर होशियार भए जेबै, बुझै छियै ने। चाचा हो। काले निमंत्रण छन अशोक बागता प्रूफ सब जना 7 बजे बीजो अशोक बाकी नहीं जना रिपोर्ट करना। ठीक छै, बिस्कुट रहे ना, एते बर्दाश्त नहीं हेतै जे बोले जाइ लिए बिस्कुट खा के निमंत्रण देबै। कैमरामैन हाँ बगले में घर छै। जानो पहुँचा बाद। हमर कैमरामैन बिस्कुट नहि खाइ छै, पूजा खाइ छै। का नहि गेलियै हो घर से? हाँ बिस्कुट खा। बुझली तऽ वएह सुनै छी। हाँ। नहि गोल चलो। गेट खोल खोल के नोत देना, किछो बुझै छियै, बड़ा मेहनत। कितना हो? जा, आपको बात कर निमंत्रण था। ऊपर से उठा। डिपुटी बना। हाँ, 7 बजे भी छै। 7 बजे। बरती। हाँ। तू जा कहाँ है? हम जा चुके हैं, हम अपना करना है। तोरा निमंत्रण डाल ले। अरे वो कहाँ से चला कहाँ? हाँ तोरे तो भाई बिहार आ गए। तो हम तो कहेंगे। तोरा निमंत्रण हम पूर्व कर लेना आसो भाग दे। आसो बाकी पड़ी जाऊंगा। बस ठीक है, सब बुझाओ। ठीक है, चलो बाहर जाना बंद कर दिया ना। ओ तो रोडे पर निकल गई सब पर दिया। आरो दौड़बै छै लाग सब वजन लाग गया खटा। उमर के लास्ट वक्त उमर चाचा हो दादी निमंत्रण छ ना अशोक कागता पूरा ऊपर छोड़ देना 7 बजे भी जाओ अशोक बा डिपोटी करूंगा। बच्चा सब पूरा खुश है भोज बना पूरा एकदम आग लगाते घर में। तो निमंत्रण निकल ना हम कर आप ना तो 4-5 टा जल्द बच्चा खुश भागा मटर अपना देबै। वो मिश्रा छी की? हाँ मैं तो हमर जे अभी गेला ने बस वहाँ पे जाइ छी। ई तो हमर दूसरे घर छै ना। एतऽ कोइ छेबे नहि करै, हम दोसरे चीज खेला लागै छी। कोइ जेंट्से नहि हेतै। लास्ट बिस्कुट खाइ। नहि बिस्कुट सब खाइत रहू, फायदाके चीज। अहाँ खुएबै तऽ हम खेबे करबै। बड गर्मी छै, देखियौ पसीना। हाँ तो वजह से लास्ट बिस्कुट लास्ट घर निमंत्रण अढोन डरिए है पसीना देखियौ। निमंत्रण के भार नहि कसना छै, गर्मी बना भरी रौद में बोखा पड़ै छै। चलू आब दोसर घर देखू, चावल होगा। धूप देखू कितना छै। देखो ना गाड़ी लए जाओ। ई भरी रौद में निमंत्रण देना बहुत बहुत कठिन कार्य छै। वाह वाह, हमर सासर बेचारा सौरभो जी परेशान भए रहल छै। कोनो दिक्कत नहि यौ। चलू ओ गाड़ी लए कऽ आबि रहल छै, बाकी हमर निमंत्रण दऽ दै छी। जय। लीचियो गाछ, लीची अभी नहि फड़लै एकर गाछमे। हमर हराइत देखियौ। चलो निमंत्रण दऽ कऽ आबै छी, बगल सही रास्ता छै। चलो आबै छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, पूरा बहुत बहुत अहाँ साथ देलियै, तऽ कोइ चिन्है रहियै। ठीक छै, चलू आब जाइ छी ओ टोल। चल चलू नौ दिल्ली चल रे। ठीक है सौरभ, टाटा, बहुत बहुत धन्यवाद। आब आब भोज भोज मिलै। ठीक छै, चलू। हमसब बहुत क्रिकेट खेललियै संगमे। आब चलू जाइ छियै अपन टोल, देखबै छी। आओर पूरा ब्लॉग बनल रहू, एकदम मजेदार ब्लॉग। की मजा आबि रहल यऽ ने? मजा आबि रहल यऽ? जरूर जाके पहिले सब्सक्राइब करू, कमेंट करि देबै एकदम सुन्दर सा, केहन भए रहल छै, केहन लागि रहल छै वीडियो। ठीक छै? हँ, जे दिलवला कि फेफड़ावला कि गुदरावला, जे इच्छा यऽ अहाँ सबके, जेहन मोन होइए कमेंट करि दियौ। बाकी सब्सक्राइब नहि करै, सब्सक्राइब करू, लाइक करू वीडियोके तै। ठीक छै, बाकी आगाँ देखबै, देखेबे करै छी। ठीक, चलू चलू। देखियौ, आबि गेल छियै हम उधरसँ निमंत्रण दए कऽ। आब ई टोलमे, पूरा टोल बहुत पैघ टोल छै, ई टोलमे देना एते भोज छी। बाकी रतका ब्लॉग अहाँ सब देखबे करबै, रातिमे ब्लॉग बनेबे करबै भोजके, तऽ ओ चीज कथी लए देखायब। ठीक छै, बाकी चलू, एखन निमंत्रण दए कऽ आबै छी होटलमे। ब्लॉग कनिटा बनि गेल छै 13-14 मिनटके की। हँ, हमर भए गेलै। चाची, स्त्रीगण पुरुष निमंत्रण छनि छोट चाचा। ठीक छै, चलू कनिटा हम रेस्ट करि लै छियै। कुमार सानूके भेज दै। सगरो सगरो जाना जरूरी छोड़ै छै कि चश्मा पहिना जरूरी रहै छै। बाकी देखियौ, हमर ठेकेदार साहेबके जतेक मुकेश अम्बानी ने कमबै हइ ततेक एक घंटामे कमा लै छै हमर गाँवके मुकेश अम्बानी। देखै छियै, पूरा एकदम बिजनेस पूरा चारो एरियामे फैलल छै। तो कॉन्ट्रैक्ट घर बनबैके हिनके छियै, चिन्ह लियौ, मुकेश कुमार। लोकके देखबैके लेल देखियौ डिस्कवर पर चढ़ै छै, लेकिन छै बुलेट एक से एक गाड़ी छै एकरा पास, लेकिन गरीब देखबैके लेल डिस्कवर पर चढ़ै छै। बड कंजूस आदमी छै, कंजूस छै तऽ पैसो आबै छै। इहो बात सही छै। निमंत्रण दहीन तू रे, हमरा आसकैत लागि रहल, अथी रौद लागि रहल छै। यही न देखे। के छियै? मनकू। जीवन अंदर कतऽ छै, कतऽ छै, कतऽ छै? धीमा। ज्ञान रे, नहि अभी गाँव भोज गेल दियाद नहि अभी दियाद छोड़ि देबी। प्रचण्ड गर्मी छै, प्रचण्ड जकरा कहै छै। बाप रे बाप, पसीना पसीना एकदम। केस कटलियै तऽ कनिटा नरम लागि रहल छै, लेकिन कपार बेसी रौद लागै छै, तुरंत गरम भए जाइ छै। तोरा कहै छै संगे जेबै, तू भागि के जाइ छी। खतम छै ई लड़का, खतम लड़का छै। खाली नामे छै कुमार सानूके आवाजमे, खाली एकोटा काज नीक नहि करै छै। अच्छा, एते जे धूप में देखै छी। हँ, हम की, हम नहि ने, हमर कपार पर छायर छै, तोरा रौद छै तऽ उम्हर जो ने। नहि, दुनू दुनू संगे जेबै। नहि, एना नहि हेतै। चल ने दही, चलू। बड्ड कोइ छै, निमंत्रण दै छियौ, जल्दी जो। ठाढ़ छी हम छायरमे, आ की करियै, रौदे एहन छै। हमरा छायरमे कनि देर ठाढ़ भए जाइ छै, ओ चलि जाइ छै निमंत्रण दै लए। की करबै? यो रस्ता देखियौ केहन छै। ई शॉर्टकट भेलै, ठीक छै, ई शॉर्टकट भेल, मेन रस्ता ई छियै। ई सब पूरा हमर दियादे छै। देखै छियै, पूरा एना करिके कहलहुँ ने, आधा गाँव हमर दियाद छै। देखियौ, आ इहो नोत देलै, इहो हरा संग हमर दियादे छै। इहो इहो चल चल, शॉर्टकट देखै छियै। आ लेकिन जे कहू, गर्मी तऽ लागि रहल यऽ, लेकिन मजो आबि रहल यऽ एतबे। हँ, आब इम्हर कनि छाहरि छै गली कनिटा। चल जल्दी नोते। ये गली छै ने इम्हर, चर्चे नहि छै। जो नोता के तऽ कल छै, हम देखले छी। कल छै बाहरमे कतौ छै तऽ नहि। जो दुनू बगल नोत दही तू। कल नहि छै कतौ? कल नहि छै इम्हर? छै कल, कल चलै छै। चला तऽ, चला कल। देखियौ, ओहि घरमे ताला मारल छै, सब चलि गेल छै बाहर। इहो दियादे के छियै। आब हे, पानि तऽ पियर छै रे, बहुत दिनके बाद लागै छै चललहुँ यऽ। चल, 10 बेर चला। बड गरम छै, पानि पीना बहुत जरूरी छै। हँ हँ हँ, बहुत दिन से चललो यऽ ने, ताहि खातिर। हँ, चल तू पी पहिले, तू पी पहिले तू, हम चला दै छियौ। चलो, पी। देखै छियै। भेलै, आब कते पीबी है? पेटमे पोखरि खुनि देलकौ यऽ। आबि रहल छी ने हुनकर। आ ई पूरा एकदम लागै छै फ्रिज वाला पानि रहै। तब पेट में पकड़ खोनि देलकै, कते पानि पियै छी। बुझि गेल, दू बेर पिलियै ने। कोनो गर्मीमे ढेर पानि नहि पीना चाही। रोज पता हिला घरमे ताला मारल रहे। ढेर दिन बाद कॉल चलियो, कहलो कि बुझले है जे के हमरा से कतऽ से। चल ने रे, फेर उधर घूम के जेबै। ई ई टोल के निवासी छै तऽ एकरा शॉर्टकट पता छै। हम हमर घर कतऽ, हम कहियो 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 काल के आबै छी इम्हर, खाली होली तोलीमे भाइ भोजे टा खाय कालमे, बाँकी कहियो नहि। बाँकी देखियौ पीछाँमे रौद, चण्डाल रौद छै। देखै छियै आम, देखियौ देखियौ चारू बगल आमेके गाछ छै, पूरा एकदम गार्डन बनल छै। देखै छियै फूल तूल, रंग बिरंग के फूल छै। देखियौ चारू बगल देखै छियै गुलाब। गुलाब कहाँ छै? हँ, गुलाबो ककरो अगर प्रपोज अभी नहि तोड़िया। अच्छा, नीक छै, प्रपोज करना हैत एतऽसँ लए कऽ जा सकै छै, लेकिन हमरा सबके तऽ ककरो करना नहि छै। देखै छियै मकइ राखल छै। चलू निमंत्रण दए कऽ आबै छै पहिले। हँ, आब इम्हर कनिटा छाहरि छै, गाछ गाछ वृक्ष छै ने, कदमके गाछ देखै छियै। चलू एकरो कतऽ केना भोज रहै मूड़नके, एकदम मौज भरपूर रहै। ब्लॉगमे देखले हेबै अहाँ सब एकरो कतुका ब्लॉग पूरा। एखन ई कहलहुँ ने, ई 2 महीनामे ढेरी भोज केलियै, मासु भात मछली भात ढेरी। देखियौ एते छै पसीना, चश्मा हमर भीज गेलै, देख रहल छियै, पूरा भीज, चश्मा भीज गेलै। फोटो घिचै चश्मा। फोटो घिचेतै, चल पहिले निमंत्रण दए के फोटो घिचेतै। अड़हुल, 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 अड़हुल फूल या या है ई ई अड़हुल। ई अड़हुल नहि झूठी। ई अड़हुल ठीक छै, तब फोटो घिच देबो। एते एते ले चश्मा ले, एते घिचबै तऽ घिचा देबो। देखियौ फोटो घिचेतै। अरे तोरी के देखियौ, अहाँ सब कमेंट करके बताउ मुँह एकर केहन लागि रहल छै। अरे मुँहो पूछि लेलकै। चलू एकर फोटो घीच देलियै, बाकी बताबे कमेंट में मुँह केहन लागै। एकदम छुछुन्नर एहन लागै, मुँह छुछुन्नर एहन लागै छै। सही कहै छियौ। कोटला की पटिया से ने। हाँ, अरे बाप, ख्वाब देखियौ के ख्वाब, बाप रे बाप, नहि कहै छै मोने कान दिपुआ ना वएह हाल छै। ख्वाब के की देखै छै? आगे देखियौ फूल, देखियौ हे, एकर आदते खराब, आदत से गोट एकटा लोक नहि रहै छै, हे हर आदत से लाचार, वएह स्थिति एकर छै, आदत से लाचार वाला। चलो आब भए गेलै पूरा टोल निमंत्रण देना छै। बाप रे बाप, है अनेरो हॉर्न मारै छै, कते साइड छियै। चलू आब पूरा दए देलियै निमंत्रण, जतबा भार मिलल हमरा सबके। ठीक छै, मिलै छी एगो नया ब्लॉगमे। बाकी ब्लॉग नीक लागल तऽ हौ पहिले ब्लॉग मिल, बाकी ब्लॉग नीक लागल तऽ लाइक जरूर करि देबै, कमेंट बताब केहन लागल ब्लॉग। बाकी रातिमे तऽ भोजवला ब्लॉग बनबे करतै की। चलू मिलै छी कलका ब्लॉगमे, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा, बाय बाय, सब्सक्राइब करू।